आइ दशहराके दिन छै आओर एहि दशहरामे केकरो ने केकरो मारि कऽ आओर हमरा डाइन सिद्ध करैके छै। केकरा सेके खाइए, केकरा बेटाके खाइए, केकरो सिया बेटाके तऽ खाइए पड़तै, तभिए ने हमर मन तऽ सिद्ध हेतै। गे गे गे, एने सुन। कथी भेलौ? कहलियै। कथी? कतऽ जाइ छी? कतऽ जाइ छियै? अहिना जाइ छियै घुमै लए। सुन न। कथी? एगो काम छलै हमरा तोरा से। दैया गे दैया, हमरा से कोन काम छौ बुढ़िया गे? गे, एक मुट्ठी बीड़ी आनि न दे, पियब हम। देखी बुढ़ौरी के। बीड़ी के जे छौंक उठल ये से एकदम से मन छटपट कर रहल ये। हे गे, तोरा पोता और पोती नहि छौ से बीड़ी लाबै वाला, जे हमरा कहै छी बीड़ी लाबि देला? आँय, हम केकरो बाप दादा के नौकर छियै जे हम बीड़ी जेबो लाबै लए? तो गे छाउरी गे, गे जुअन काटी। ए हे। नितरा नहीं। तो मुँह सम्हार के जवानी पर बज। नितरा नहीं। तोरा देह में बुढ़ारी में घुर गेली गे। गुनाठी आँय? लागल छौ, खुदे जो ने बीड़ी लाबि ले। जोन नौकर नहीं छियै। एना नहीं आन दे। मुँह में एना घा नहीं कर आन। दियौ। बीड़ी के बड़ा अथी जगल छौ, तलक जगल छौ, मुँह में घा कर दियौ हम बीड़ी लाबि तोरे दियौ। ना मुँह में घा भ जेत। हमर काम आब आसान भऽ गेलै। सोचै छलियै केकरा से के खाइए, केकरा बेटा के खाइए, लेकिन ई जोन काटी हमरा एना कहलक, एकरा छोड़ि देबै की? देख जोन काटी, हमरा से दुश्मनी लैके तोरा की महरम होइ छौ। हें। जो और धोछिया के बढ़िया से मजा चखै हैं, और मजा की चखै हैं, साथ में ओकर प्राण हरि कही हैं प्राण। बाप रे बा, दशहरा के समय है, काम करैत करैत साँझ पड़ि गेलै आ हमर एगो ननैद जे है दीपलेसनी, से सौतिन के तऽ दीपलेस से छुट्टी नहि रही। कतऽ गेलै बौआइ ढहनाइ ला से थाह नहि। आइ आबे तब देखेबै हम ओकरा। कनियो साँझ बाती दै पर ध्यान फिकिर है? सबके ननैद गेल होतै दिएला, सबके बेटा बेटी। ओहि सौतिन के चलते हम बाल बच्चा नहि लेली, बाल बच्चा से बेसी मानै छी। बाप रे बा, हमरा कहल में नहीं है उ। क्या नहीं गेलिए मर्दाबो के बहिने के बाप पति। आगे में आगे की न काट ललकै टांग में गे। कथी काटि लेलक? हमरा नहीं पता भौजी की न काटि ललकै हमर पूरा टांग। अइया बिन भैंसु। बिन आबै छै आगे में आगे। कथी अइया? बिन बिन झुन झुन करै छै बिन पूरा करैया। टांग में। हमरा देह में एकदम लागै छै फाड़ न जाइ छै आगे में आगे में। गे कथी आ गेलै रे। नहीं जानिया। जा जा जा। ये ये निया। ये दस गे छोरी, की भेलौ गे? की न काटि ललकै ये हमरा। कथी काटि ललकै? कहै छियै भरि दशहरा जे है डनिया जोगनिया के ओझा गुनिया के सब कुछ खुलल रहै है, दसो द्वार खुलल रहै है, आ तब जाके जे है ई बाप रे बाग ने अगने मोबाइल घुरे गई। देखली ना कथी कटल कौ? हम नहीं देखलियै। सिखा देलियै भोरे भोरे से कतौ नहीं जाइब अहाँ, ता जबरदस्ती भरि दुपहर बौआइयो। कम से कम गर्दन में लहसुनो त पेह लितकै, लहसुनो त बान्हि लितकै। ये हाँ? कहलियै डाइन साँझ जोग में नजर गुजर के बान्हि लोक देबै। बचल रहतै। जा। देखी, देखी, बेहोश जा, जा। भऽ गेलियै ये। गए बौआ, का छोरी? उठू उठू ना। देखै छी। सपना। देखै छी गए। सपना। बाप रे बा, ये बेहोश भ गेलै। ये उठा हमरा ना। बुझा एकरा कोई भूसपा उसपा त नहीं धरा देलकै। ये बाबा तरला, चलू ना कतौ। लऽ हाथ जेबै। उठल। हम बजेने आबै छी, बजेने आबै छी। बाबा के पर बैसल रहू, बैसल जल्दी रहू। आगे उठू ना बौआ। ये ये दैया सब उठू ना, कथी भऽ गेल? कते काल में मर्दाबा आइती, बाबा के बजा के नहीं आइती। क्या नहीं गेली? कोन सौतिन कोन बेट खाओ की हमरा ननद के कह दे लगा? केकरा बेटा साई के हम भोग दी एहि दशहरा में दुर्गा महारानी के? केकर पेट खाली छलै? बौआ बौआ उठू ना बौआ। ये सौतिन सबके टांग गरी, हमर ननद के टांग गरी। अते सुंदर हवा सोना जका, ककरा ननद के हम ननद के बाबा। कथी भऽ गेलै? बाबा। ए, जो करेगा इस धरती पर पाप उसका होगा पहले नाश। देखिए हर हर महादेव, हर हर महादेव। ये बाबा का चटैया दियो। हर हर चटैया दियो महादेव। ना। बाबा कल देखियो। अलाख निरंजन। बाप रे। जय काल भैरवी, देखियो जय काल भैरवी। बाबा देखियो ना, गेल छल छल उधर घूमे ला गाँव दिशा, आ से देखियो कल के प्यार में की ने की काटि लेलक, आ तोते छटपटा छटपटा बेहोश भऽ गेलै। हट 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 हट। बाप रे, ये वो ना भगा सिखा देती है कता कता बोली। चुप ना, चुप ना, देखे दे ना बाबा के बदलिए हम, देखे दे। बुझै छियौ, बुझै छियौ तू एहिठाम हेबही। हाँ, हाँ। भागि गेला, भागि गेला। हाँ, हाँ? की केलही, की केलही गे? तू बुझै छी, हाँ? जे हम नहि बुझै छियै, बाबा नहि बुझै छै। अहाँ केकरा से बतियाइ छियै? ए, ये बाबा के कथी, बाबा के अपने भूत लगेली की? ए, हैं? बाबा के भूत नहि लागि सकलै, बाबा के देख कऽ तऽ भूत भागै छै। तऽ केकरा से अहाँ बतियाइ छियै? हम दुनू प्राणियता छियै बहिन, हमर तो सुतल की है। बुझै छी एकरा साँप काटि लेलकै या? हैं? हमरा तऽ उहे लागल कि साँप काटलकै हन, नहि तऽ कोइ नहीं सब नहीं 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 नहीं, खर के साँप बनेलकै। खर के साँप? हाँ। गाय आ मार गाय। ओहिमे मंत्र भरलकै। हाँ। हाँ, आ कहलकै जो काटि लिह। गाय दैया गाय, कोन बैठखाउ की कोन बेटा सैया मरि डाही गेलै? बैठवा डाही, कोन धेचिया है, कोन बैठखाउ की है, कोन गाय सैखाउ की है, जे हमरा बहिन के भूसा पर धरा देलकै है, घर में पड़ि के देलकै। सैया डाही के भरि दसरा में गाय के माता रानी उछराइ की। देबौ हम। भले माँ भगवती ओकर से मरि जा, ओकर बेटा मरि जाए। ए ए, गारि पढ़ने नहि हेतौ। बाबा तऽ केना ठीक होतै? एकरा ठीक करू ना। ठीक हेतै। बाबा ठीक हमरा कर बहिन के दो। होश में हेतै। लाउ ना। गाँव दिना में एकटा बहिन एकर बियाह शादी लागल है, का लड़का खोजने छियै। कहलियै दशहरा खत्म होइते बियाह करब। बियाह करते के बियाह पंचमी के देखऽ चाहै छी? हाँ। देखऽ चाहै हाँ, छी? बाबा। के छौ? के छै? के छौ जे हाँ, हाँ। भूसप्पा घुसने छौ? हम देखे ला चाहै छी, देखे ला चाहै छी। धोचिया के बढ़िया से थुरबै। हाँ। बढ़िया से ओकरा थकुचबै धोचिया के। हाँ। बचाओ। ए, चल चल, बचाओ, बचाओ धोचिया डेनिया के बचाओ। ए ए ए ए ए ए ए महाकाल, ए महाकाल, ए काल भैरवी, ए आ आ आ, हे। नहीं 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 नहीं, नहीं जाओ, नहीं जाओ, छोड़ छोड़ छोड़, कल्याण कल्याण, नहीं जाओ, नहीं जाओ, नहीं नहीं। बाबा गाय दैया, गाय दैया। गई तो ई मौगी है कौन? आय ई सलचिनी काकी है कौन? ए ए, चिन्है छी? ये धोचिया, एकरा ये चिन्है छी? बड़का की ये सैया डाही हमरा बहिन के किया भूसा पर धरा देलकै? किया धरा देला हमरा बहिन के? भरि दसरा अपना सिया बेटा के मार के मंत्र सीखना, डाइन सीखना, हमर बहिन की बिगाड़लक के धोचिया? देख, अपना साय बेटा के खा लेते। अगर गाय निकालो मुंह से ए, हमरा कथी सिया करबी बेटा तू? के गाड़ देबी। ए, कथी करबी? तोरा से के भी खड़ा खड़ा हम तोरा से शांत हम भऽ जो। खा जेबो। शांत भऽ जो। खा जेबो। शांत भऽ जो, शांत भऽ जो। बोल। हाँ। बोल, कथी ला बोले? की केलही, की केलही तू? कथी? आँय? ए, जे तोरा ज्ञान देलको से 3 दशहरा देलको, ई अंतिम दशहरा छौ। अगर 2 दशहरा में तऽ तू सिद्ध नहि भऽ सकले। आँय, आब की चाहै छी? आ कि एहि दशहरा में सिद्ध कऽ कऽ हम जे चाही से करी? है तांत्रिक, 2 दशहरा में हम सिद्ध नहीं भेलिए तऽ की एहि दशहरा में हम एकरा मार के सिद्ध हेबै? एकरा मार के सिद्ध हेबै। एहि छौड़ी के ई हिम्मत, ई हमरा गारि देत, हमरा से मुँह लगे? आँय, हमरा डरे तऽ टोला टपरा हिलै छै। आँय, आ से ई छौड़ी हमरा बीड़ी आनि देलक, कहलक तना कहलक मुँह में घा करि देबौ। आँय? बुझियो, बुझियो बाबा, हमर बहिन एकर नौकर है, बाप के कि सिया के नौकर है जे आनि देतै बीड़ी आ सलाइ बैठखाउ माचिस, की? आँय? अपना बेटा साय के नौकर बना अपना दे पोता बाबू। के खो, अपना नाती को। पोता के खो, ए, पोती खो, खो, ए, नाती के खो, नाती ए। के खो। सौतीन। देख देख। बाबा, जल्दी सन कहियो हमरा बहिन के ठीक कर ले, नहीं तऽ कुछो हमरा भेलै साथे मुँह तब नहि लाश लगा। उठा के एकरा देहरी पर शांत हम रह धऽ देबै। बच्चा, शांत रह। आ तब पूरा गाँव समाज के पकड़ के बजा के एकरा मुँह भरि के पिएबै हम। जन मूत पिएबै पेशाब कऽ के देखियौ। हमरा से मुँह नहि लगा, नहि तऽ जे डनिया अपना सिया बेटा के नहि भेलै, जे जे डनिया अपना सिया बेटा के खा सकै छै गे, तोरा सिया बेटा के ननद के खाइत हमरा कते काल लगतै गे जुआन कट्टी। हैं, मोटका देह पर गुमान छु, गुमान दुनू से। ए, सब बैठ गेल। तोरा मोटानी में कथी देन हो गे? हाँ, बताबै तोरा छी। सिया के मोटानी में कथी देन? घुन लागल हो तोरा बेटा के मोटाई में, घुन धल मटका दे देखल जाइ छौ। अरे शांत रहोगे? कहियो पहले हम बैठ के ठीक कर। 22 गो के खा अरे लेबै तो तुम तखन लोग मोटेबै। कुछ करने देगा तब ना। अच्छा ठीक है, कर। ऐ, एनिया एनिया। देखो एहि बेटखौकी के जानते बेसी नहि जवाब सवाल करू। एकरा ई कथी करी से देखै छियै। अगर हमरा ननद के कथू भेलै, भरि गाम ने हमने घुमेली तऽ हमरो नाम अच्छा, नहि रुक ना। नेपाल वाली। केस छिला के केरखा चूना लगा के गधा पर घूमेबे। चलू ओकरा कह दही बाबा के, पहिले कह दही। अरे नादान बच्चा छै, गलती भऽ गेल हेतै। हाँ, आइ काल्हि के समय केहन जा रहल छै, नहि देखै छह? आँय, शांत हो जा, शांत हो जाए बच्चा, शांत हो जा। शांत? ई दुनू सेब हमरा गाड़ि देलक, हम शांत? आँय, एकरा पता नहि छै जे भरि दशहरा डनिया के राज होइ छै। अरे डनिया के राज होइ छै, चाहे मंत्र कम सिखैया बेसी, और जे कम सिखने रहै छै इएह दशहरा में अरे केकरो से के, केकरो बेटा के, केकरो बेटी के, केकरो नाति के, केकरो नातिन के मारि कऽ और खा कऽ और अपना मंत्र सिद्ध करै छै और महाडाइन होइ छै, महाडाइन। हम बुझलियौ, हम बुझलियौ आ कि तू मंत्र सिद्ध करऽ के लेल ककरो मारि सकै छी एहि बेर। हाँ, लेकिन एकरा छोड़ि दही जान, एकरा जान छोड़ि दही। एकरा? हाँ। देख देख तांत्रिक, हमरा बीच में तू टांग नहीं आ रहा। तो हमरा एहि दशहरा में सिद्ध हुआ दे, तू सिद्ध हुआ दे। यह यह कऽ कऽ हम दू दशहरा फैल भऽ गेलियै, हमर दू दशहरा कम नहि भेल। बाबा, बिगड़ि गेल यहाँ में हमर शक्ति काम। नहीं है, की करै छी? आँय? कथी के बाबा छी अहाँ? बाबा, देख। अपन अहाँ से शक्ति डाइन मुना देखाउ। अपन शक्ति देखाउ ने अरे बाबा। डाइन नहि देखा रहल छै। मारि देबै अंतिम सौतिन के। मौका ओकरा हम देने छियै बच्चा। दे। सुन। मोटकी बड़ी ततर मतर कर। ए सुन। शांत कर। ए शांत सुन। कर ओकरा। सुन। हाँ। तू एकरा माफ कर दही आ नहि यदि करबिही तऽ एकटा बात बुझै छी, जे बाबा जाहिठाम बाबा पहुँच जाइ छै ओकरा किछु नहि होइ छै। तांत्रिक, हमरा सब बात पता छै, सब बात पता छै तांत्रिक। कियाकि हमरा बीचमे अगर कोइ टांग अड़ा सकै छै तो तांत्रिक ही छै। लेकिन हम तो चाहै छी ना जे एकरा जिया दिए तऽ एक शर्त पर जिएबो। ई दुनू सेबो के कहीं हमरा पैर पकड़ के माफी मांगतो, माफी मांगतो तब हम एकरा जिंदा करबो, नहीं तो एकरे मार के बाबा। हम की भेल? कथी अहाँ सब गप सड़का करै छी? ए सुन सुन बच्चा, बैठ बैठ। पैसा में नहीं हमर बहिन के जान चलि जेतै, देखियौ। अहाँ जाके कथी कहलहुँ। तमाशा देखै लए आयल छी अरे की? बैठो बच्चा, यहाँ बैठो। देखो, ये डाइन जो है ना, इसका अंतिम साल है, तो ये जिस पर बाण फेंक देगा पहली बार तो उसको मरना तय है, समझ गए? वाह, वाह। एहिके मतलब हमर बहिन मरि जेतै? मरेगा नहीं, वही उपाय खोज रहे हैं। तुम दोनों आदमी इसके पैर पकड़ के माफी मांग लो, हाँ, कि ठीक कर दीजिए, हमसे गलती हो गया। ठीक ठीक। आओ। आपका जैसा आ गया। नादान, देखू। माफी देखो, मांगो, काकी माफी माफ मांगो। कर दिया। काकी कहो माफ कर दू। गलती हो गया। के हीरा आदमी तक कोई नहीं है दुनिया में। बड़ी दुनू शादी लागल है का बियाह, पांचवी के बाद बियाह होते कने कर कल, जल्दी करियो। बड़ी दुनू सेब फरफराइ छी, फरफराइ छी। तोरा पता नहीं, तोरा पता नहीं इस शनिचरी काकी की कऽ सकै छै। ए काकी, ये ओना दिल पर पत्थर नहीं राखू। जे जल्दी जे ठीक लोग कर दियौ, के आब बाल माफ बच्चा जल्दी देने ठीक कर दियौ, हम जल्दी माफ ठीक कर कर दियौ। दियौ। देख, हाँ। माफी मांगले तें दुआरे एकरा जिंदा कर रहल छियै, नहीं तऽ हम तऽ तोरा घर में ओ नाच नचैतियौ, ओ नाच नचैतियौ जे सबके हम पठा कर दी। कल जल्दी जल्दी ठीक कर दियौ। हमरा ननद के जिया दू। हाँ। इज्जत बच जाए। बाप रे बाप। उठ उठ। गदिया गई। बउआ बउआ, आई उठू दाई, उठू। सुन तांत्रिक, आज तू खुश बचा में लेली छियै। एकरा। लेकिन नहीं ठीक छै। हमरा बीच में टांग अड़बे के कोशिश नहीं करिए है। नहीं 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 नहीं। आइ दशहरा में हम केकरो न केकरो मार के डांस सिखबे टा करबै, अपना पूरा मंत्र के सिद्ध हम करबे टा करबै। ठीक छै, जो। भैया बाबा अहाँ से एते बढ़िया भऽ गेलै आँय जे अहाँ से नहीं ठीक भेल डेनियाही के बजा के तब डेनियाही से ठीक करलियै आँय। देखो हम सब कुछ जानते थे, अगर वो नहीं आती ना तो इसका जान जा सकता था, समझ गई ना। देखो इस हम समय समझै छी हाँ। कि दशहरा के टाइम में 10 दरवाजा खुलल रहै छै। बस, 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 तें बस। दुआरे अहूँ के शक्ति ने काज, ओकरो शक्ति बात बराबरे है। ठीक है चलो बच्चा तेरा कल्याण हो। ठीक है जाओ। चलू छोड़ दै छी, चलू छोड़ दै छी। सुनू ना भरि दशहरा जे है मोटका मोटका लहसुन के जे है सुइया धागा के बान्हि कऽ आ 3 गोटा गर्दन में पहिर लेब। घर से बाहर जाउ, नहि जेबै चल। भौजी। कहै चलू, छियै चलू। तऽ तोर छुछुनर चारि कहियो सुधरतौ ने, आ देखियै बुढ़िया मरि जेतै तब कथी हेतियै? बहुत डनिया छियै बुढ़िया। कथी कहलियै से एना करलक? आँय? कथी करलियै से? हम कुछो नहि कहलियै रह, बीड़ी मांगलकै कहलियै हम नहि लाबि देबै, वएह से। अही दुआरे अहाँके कहै छी। जा।